वोट की गिनती सम्पन्न भऽ गेलै। जकरा जे जीतऽ हारऽके छल, जे पार्टीके जीतऽके छलै हारऽके छलै, ओ सब भऽ गेलै। आब रहि गेलै समीक्षाके बात। तऽ पार्टीवला सब तऽ अपना हिसाबसँ समीक्षा करबे करत, बाँकी गाम समाजमे सेहो लोक चौक चौराहापर एकर समीक्षा कऽ रहल अइ कि कतऽ कमी रहलै, की केना भेलै, कतऽ गड़बड़ी भेलै। आ अहूँ सब समीक्षा करैत हैब। तऽ चलू, तऽ एहि बीचमे चलू कनि हम अपना हिसाबसँ हम अपन समीक्षा बता दै छी। आर जे डी के जतेक बड़का नुकसान भेलैए पूरा राज्यमे, एहि बातके आशंका कतहु ने कतहु हमरा जरूर रहए। आ एहि बातके चर्चो जे है से किछु लोक लग करैत रही, लेकिन खुलि कऽ जे कहै वीडियो बनाबऽमे या किछुमे एहन बजबै तऽ बात उल्टा रिएक्शन हेतै, ताहि दुआरे किछु नहि बजली। तऽ कारण इएह सोशल मीडियाके जमाना अइ, तुरंत केकरो हीरो बना दिए, कखनो केकरो जीरो बना सकैए। कोनो सभामे या सोशल मीडिया पर या फेर कतहु जे कोइ किछु लोग गमछा बान्हि कऽ या कोनो एगो जाति विशेषके गाना बजबै छियै, किछु उदण्डता देखबै छियै, तकर परिणाम की हेतै? आ हम एहि विषयपर पप्पू यादव जीके बातसँ इत्तेफाक रखै छी, किएक तऽ हुनका किछु अनुभव एहि बातके भऽ गेल रहै। आ एगो सभामे देखबै अहाँ, पप्पू यादव जी कहि रहलै कि हे पगड़ी खोलो, तुम लोग आते क्यों हो, हम लोग खुद वोट मांग लेंगे। यानी यानी उनका ई बातके अनुभव भऽ गेल रहै कि ई सब जे अबैया एहि प्रकारसँ जे करै है तऽ ओहिसँ वोट बढ़ै नहि है, उल्टा घटे जाइ है। आ एहन वास्तविक बात अहाँ सोचि सकै छी कि जे कोनो पार्टी एगो कोनो एगो जाति विशेषके तऽ होइ नहि है, लेकिन कोनो सभामे हो या सोशले मीडिया पर हो, कोनो जाति विशेषके लेल कोनो पार्टी गाना बनाओत या बजाओत, पूरा राज्यमे तऽ सब जाति है या फेर कोनो सभे है या सोशले मीडिया पर तऽ सब जाति है, एगो जातिके तऽ नीक लगतै, लेकिन बाँकी जाति पर की असर हेतै? जेहो वोट आबैवला रहतै ओहो उल्टा नेगेटिवमे चलि जेतै। अखन वर्तमानमे देख ली तऽ आर जे डी सँ 5 गो यादव प्रत्याशी जीत कऽ आबि रहल अइ आ 7 गो एन डी ए सँ जीत कऽ आबि रहल अइ। तऽ कहैके मतलब यादव वोट एन्हरो एलैए, तभी तऽ एन्हर यादव प्रत्याशी जीतलैए निश्चित रूपसँ। आ कोनो समय रहै तऽ लालू जी एम वाई समीकरणसँ राज करै छलाह, लेकिन एहि बेर एम वाई समीकरण सेहो टूटैत नजरि आयल। वाई के बात तऽ कहिए देली यादव जे अहू दिसन एलैए, जे है से अहूमे से जीतलैए, तऽ निश्चित रूपसँ बटा गेलै। आ मुसलमानके बात करी तऽ मुसलमानो एहिबेर जे है से पूरा के पूरा आर जे डी के वोट नहि देने। जाहिठाम जाहिठाम कोनो विकल्प नहि छलैए तऽ ओहिठाम ओहिठाम तऽ आयल हेतै, लेकिन जाहिठाम जाहिठाम विकल्प बनलै आओर मुसलमानके अपन पार्टी सेहो जे है से बहुत जगह जे है से छलैए प्रत्याशी उतारने, तऽ ओहिठाम ओहिठाम ओ अपना पार्टीमे जाकऽ वोट देलक या फेर आन आन विकल्पके तलाश केलक। बान्हल वोट एक जगह नहि गेलैए। आब कनि एन डी ए के गप कऽ ली, जे कहि रहल कि नया एम वाई समीकरण मोदी जी महिला प्लस युवा, तऽ हमरा एहिमे किछु सुधार करऽ पड़त हमरा हिसाबसँ, किएक तऽ एम माने महिला तऽ ठीक अइ, लेकिन वाइज माने युवा जे कहै छियै ताहिमे हमरा किछु अलग बुझाइए। एम बी समीकरण ठीक बुझा रहल अइ, किएक महिला प्लस बुजुर्ग, बुजुर्ग जकरा सबके पेंशन बढ़ि कऽ एलै, तऽ हम ई देखल गप कहै छी कि बहुत जगह देखलियै कि ओकर धियापुता भले ही आर जे डी मे ओकर पुतोहु बेटा देलकै वोटमे, लेकिन बुजुर्ग महिला या पुरुष छलैए ओ झगड़ा कऽ कऽ या ओकरा बातसँ विरोध कऽ कऽ कहलकै हम मोदियेके वोट देबै, किएक तऽ ई पाइ बढ़ू लगल। तऽ बुजुर्ग आ महिला सब तऽ बहुत खुलि कऽ छेबे छल जे है से एन डी ए के साथमे, तऽ ई फैक्टर एकरा साथमे बहुत जबरदस्त काम केलकै। आओर जे अहाँ सब जनिते छी पाइ देलकै, बिजली फ्री गेलकै, फलान चिलान, ई सब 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 मिला जुला कऽ एकरा साथमे काम केलक, जे जे कारणसँ जे प्रचण्ड जीत भेलैए। आब एक बेर बात केली प्रशांत किशोर जीके, जे जीरो पर आउट भऽ गेलै। प्रशांत किशोर जी जे जे मुद्दा उठौने रहए सब मुद्दा बढ़िआँ रहै। एहि मुद्दा पर जे वर्तमान सरकार बनऽ जा रहल अइ ओकरो विचार करक चाही। शिक्षा शिक्षा नीतीश कुमार जी के गोबर भऽ गेल है, आओर जे जेना कहलियै पहिलो क्लासके विद्यार्थी बिना ट्यूशन कोचिंगके नहि पढ़ि सकैए, सरकारी कर्मचारीके मनमानी बिना घूसके जे है से कोनो काम नहि भऽ रहल अइ। ई सब गड़बड़ी नीतीश कुमार जी के सरकारमे जरूर अइ। रोजगार जे बहुत बड़का समस्या है, सृजन करक चाही रोजगार। एक बड़का जनसंख्या है बिहार के, कोई कहत बेरोजगारी साफ का समाप्त कर देबे तो हवा दऽ रहल है, लेकिन जे सरकार बनि रहल है ओकरा निश्चित रूप से एहि पर प्रयास करक चाही। इएह सब मुद्दा जे से प्रशांत किशोर जी उठौने छलाह। आ एहन बात नहीं है कि प्रशांत किशोर जी के बात बिहारवासी सुनलकै नहीं, पूरा बिहार में एक तरह से लहर सेहो पैदा भेलै। सब जगह चर्चो भेलै। आ एहन एहन बात नहि कि वोट नहि भेलै, वोटो भेलै, लेकिन सीट एकोटा एहि दुआरे नहि भेलै कि सीट जीतऽके लेल जतेक वोट परसेंट चाही ओ परसेंट पूरा नहि कऽ पौलक, जाहिके कारणसँ भेलै कि प्रशांत किशोर जीके पार्टीके एकोटा सीट नहि भेलै। लेकिन जे सरकार बनऽ जा रहल है ओकरा एहिपर विचार करक चाही कि जे ओकर जे सब मुद्दा छलै से कोनो बेजाय नहि छलै, बड़ी नीक छलै। एहिपर हमरा सबके विचार करक चाही। ओना अहूँ सब अपना अपना हिसाबसँ समीक्षा करैत हैब, अहाँ सबके की विचार है से कमेंट कऽ कऽ बतायब। जय बिहार, जय मिथिला, जय मैथिली।